अच्छा एगो बात कहू? कथी? कनी ढोढ़ी उघारि दितियै। हाँ, ई कोन बात? पिया जी के नगरिया हम न जेबै गे दैया गे, हम नहीं जेबै गे दैया, हमर देवर मारे नजरिया, हम नहीं जेबै गे दैया गे, हमर देवर मारे नजरिया, हम नहीं जेबै गे दैया। या फोफी दाई ये, या फोफी दाई, देखी त कहाँ चलि गेलै। बाप रे बाप, भरि चौरी बौआइते बौआइते हम तंग हो गेल छी। ई बकरी लऽ कऽ कोन गाछ चलि जाइ, कोन खेत ओरी जे कोइ पते नहि चले। हे, तू सब भरि पेट चढ़ता उतर के खाना तोड़ै छी, घर पर जे खिएबो से। या फोफी दाई, भौजी, देखी त कहाँ कहाँ खोजली यार। बाप रे, मुंह दोखा गेल हमरा बोलबैत बोलबैत। की बात कला जा अहाँके पता है के बकरी चरबाइ छै? तऽ फेर चलू चलू, घरे चलू, घरे चलू। हाँ। से किया? अहाँके लड़का वाला देखे अबै छै। हमरा? हाँ, बाबूजी हमरा भी अचानक कहलकै या। लड़का वाला हमरा देखबै है? हाँ। ओ जे केहन बात करै छै, हम बेसी आते नहि करबै झक। देखी त बियाह नहि करबै दाइ तऽ सब दिन यहाँ रहबै आँय? शादी बियाह कऽ देन तऽ अहाँ अपना ससुराल चलि जाय। बुझ, हम नहि जेबै, जो। देखी त गदे। फेर बकरी के चरेतै? बकरी हम केकरो कहि दै छी ना देखतै। ओ जब ले चाची किनी गेलै ओ तऽ उमरे उमरे बैठल हाँ, है। तऽ कहि दै छी, चलू ना। हाँ, अहिले सब दऽ दियौ। या चाची ये, कनका बकरी देखैत रहबै, अबै छी कनका घरे सारा काम छै। हम फेर तुरंत भाग के चलि आयब। चलो। बाप रे बाप, लड़का वाला देखो अबे। जाइ छी लड़की देखैला सुबे रे सुबे, जाइ छी लड़की देखैला सुबे रे सुबे, सुबे बोलू काकी, सुबे बोलू दाई माई, सुबे रे सुबे, हेतै बेटा के बियाहबा सुबे सुबे, हेतै बेटा के बियाहबा सुबे सुबे। बौआ झूना लाल। हाँ बाबू। कहलियो तोरा खातिर लड़की देखा जा रहल छियै, जे भी कुछ पूछता ओतुका लोग, हाँ। फटाक फटाक जवाब दऽ दिहो की। ए हो बाबू, तुरंते खटाखट में जवाब दो। हाँ। ओमे पीछे नहीं हटबे बाबू। ढोराईपुर में हमरा भाँज लागल कि बहुत सुंदर ढोराई बाबू के लड़की छै, ओतै जा रहल छै अपना दुनू गोटा, तऽ ताहि दुआरे हाँ। अगर बात विचार बनि जेतै तऽ चाहै छियै इएह लगन में तोरा बियाह कऽ कऽ अपन फ्री भऽ जाय। बाबू। हाँ। जेना हम पूछबै ने ओकरा से बचबै ने? हाँ रौ, तोरो जे पूछबाके हेतौ से पूछि सकै छै के। सामना सामनी बतियेबै ने ओकरा से? हाँ, सामना सामनी तोरो कहबो बतियाइ ले भाई, ताहि दुआरे ने तोरा लऽ जाइ छौ संगे आँय? हाँ। कि बाद में तू हमरा अथी नहीं करिहा, अबजस नहीं जोड़िहा से बाबू तू केहन लड़की खोज के कऽ देलक आँय? बाबू पढ़ितो छै? आँय? पढ़लो छै? हाँ रौ, कहना पढ़ल लिखल छै लड़की, ताहि दुआरे बढ़िया जकाँ जे भी बात पूछतौ ओहि बात के फटाक फटाक जवाब दऽ दिहक, ई नहि हिचकिचाइ लगिहे, गोंगा ए चोंगा नहि बाबू, बनऽ ओहिमे लगिहे। हम गोंगा चोंगा बनबै? हाँ। हमरा दैया के हेतै घर देखी देखैला सजन माए तैये। हमरा दूर जाउ, अहाँ दैया कते के पोतने छी, देखी तऽ पाउडर मुँह में। नीके तऽ लगै छै, तऽ अपना तऽ तैयार करै छी अहाँ। अहाँ खूब सुंदर लगबै तबे ने लड़का वाला देखते कहते लड़की बड़ा नीमन छै। हाँ, अगर हमरा पसंद आबे के होत ना तऽ एहने पसंद आबि जेबै, जरूरी नहि मेकअप अहाँ करै छै। बेसी अथी नहि करू, लाउ। ये छटकी। हाँ, ये दीदी। कहलहुँ, हाँ। नीक जकाँ दाइ के तैयार कऽ दियौ, किया कि दाइ के पसंद जे कऽ लेतै लड़का तऽ हम अपन पाहुन साथे होली खेलबै एहि बेर में। हाँ, अभी भेलै नहि बियाह, अहाँ होली खेल ना लिअ, अभी खेल लिअ हाँ, होली। दिवाली मना लिअ। हाँ, जाके भाई, अहाँ एना किया बजै छियै? आँय? अरे लड़का वाला आइते तऽ पसंद करबे करते हमरा दाइ के। हमर दाइ कोन खराब है, चांद के परी है तऽ किया नहि पसंद हाँ। करतै? अहाँके तऽ मन में है कि आइए बियाह के आइए भगा देबै, भारी लगै छै ना। नहीं नहीं नहीं, अब बाप रे भाई तो अते रहती नहीं बियाह करती। आ ओहा से की झूठो के कहैया, अब बियाह भऽ जेतै तऽ से लंग जेतै तऽ भौजाइ सबके भूलिए जेतै। तऽ हाँ बाबूजी। बुझक बुझक, आबि ये गेल। तैयार करिए दाइ के। हाँ दाइ तैयार है। भिनसर से यहाँ तैयारी में लागल छियै का? आँय? घर में कम काम कम काज रहै है। आइ दाइ बकरी चरा के अइलै है। कुटुम जे घड़ी नहि से घड़ी। आ बौआ आ, यहाँ आंगन भेलै। ई आंगन धरा छै। बाबू छियै। हाँ सरकार, राम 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 राम। राम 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 राम। हाँ, आउ बैस। बाबू हो, बैस। ई के छै? ससुर लग तो गोर लागना। ससुर लग। हाँ, बैस बैस। गोर लागै छी बाबूजी। खुशी रहू खुशी रहू खुशी रहू। बैस बौआ, बैसू कुर्सी पर। बैस। बैसू। आइयो कहलहुँ ओनिये गोर लागबै, हमरा नहि गोर लागबै? अहाँ के लगबै? अरे हम हिनकर बड़की पुतहु छियै। ओ बड़की पुतहु? हाँ। बड़की के तोहर सरहोजनी लगतो, गोर लागि हाँ, हाँ, गोर लागै छी। अच्छा, अच्छा, खुश रहो खुश रहो खुश रहो, हमर आशीर्वाद अहाँके साथ है। बैसू बैसू बैसू। बैस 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 बैस। आह, कहलहुँ ढोराय बाबू। हाँ हाँ। समय नहीं होते लगैयो, जल्दी सन हमरा लड़की देखाओ आ सोझे हमरा फ्री करू। यौ सरकार अखनी तऽ एबे केलहुँ हन, पहिले जाय पानी पीऊ चाय पीऊ तकर बाद लड़की ना देखा। नहीं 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 नहीं, पहिले लड़की देखब तकर बाद कोनो आइए चीज करब। दीदी, आबि गेलै लड़का ये। हां ये आबि गेलै, देखियौ ना। ददैया कोन है लड़का ये? ये हमरा तऽ पते नहीं चले कोन लड़का या कोन ओकर बाप। ये दुनू तऽ एकरे लगै नकर बाबू बुझाइ छै कोनो लड़का के। कोन है लड़का? हाय हाय, अहाँ सब के देखाई नहीं दैया हाय, जे के लड़का छै के लड़का के बाप छै। ये दीदी, ई तऽ फोपी दाई के भरो डार न होता ये। हां ओहे तऽ हम सोचे छियै केना छोटका छोटका बेर फुटवा सब। आयन बाबूजी, एना थिन। अरे की भेल की भेल? देखथिन तऽ फोपी दाई के तऽ सुंदर है यार। हाँ। देखे में कते निमन है। आ ही इतना टा के लड़का खोज देलखिन, एको सूट खाइ छै ओकरा ले। एको रति जोड़ी नीक लागतै। अरे ओकरा भूटमा नहीं समझियो आ कनी गो के उ गांव के जे है एक नंबर के ठेठी जिम्मेदार है का। हाँ एकरा सबके कम से कम जे है 14-14 बीघा जमीन है, हैं? आ घर दुआर पर गहूम के बोरा, धान के बोरा, मकई के बोरा पूरा जकल रहे का। जमींदार बुझियो जमींदार। तो ओहे पर लोभा गेलखिन आँय? कम से कम लड़का नीक रहते रह, सुंदर रहते रह देखे में, नाम ठा के 2 फीट के आँय? एको रति ने नीक लगते फोफी के साथे जोड़ी। हाय अहाँ बुझै छियै एकरा बारे में? अहाँ बुझै छियै का? ये दीदी जा दे कुछ अपना जनता अपना बेटी के नी घर बार खोज देलियै। यो ढोराय बाबू, यो कथी में विलम्ब छै यो? अरे कुछो के नहीं विलम्ब, कुछो के नहीं। बाबू किया लेट लागे छै? ए कनिया, अरे किया लेट लागे है? पानि लाउ, पानि लाउ। चाय पान के व्यवस्था मिल जे चैन केना नहि रहबै? अखुनका जुग लोग सुनै छै तऽ मन अथी लगता है। हाय, दस फर कहाँ से आबै? पानि देबै। पानि दिअ ना कुटुम्ब अरे सबके। उ सब के छोड़ू के। अरे सबसे पहले हमरा लड़की देखा दिया, लड़की पसंद भ जेतै, छेका छेकी भ जेतै, बस भ गेलै क्लियर, रिश्ता फाइनल भ जाय। अरे उहो होते, उहो होते। अरे कनिया, हां बाबूजी, दाइयो के तैयार क के लाबू जल्दी। लाउ। हां ए दाइ जे जब कुछ अपना नीक सन के बोलबै, समझलियै? ठीक छै। हां, बाप दादा के नाम बढ़िया से बतबो। ठीक छै। हमरा बढ़िया बुझियौ कोनो तरह के दिक्कत नहीं है का। अरे उहा है, पढ़ल है लिखल है, यहाँ के सिलाई कटाई सब चीज जो नहीं है। आहा, तहन तऽ बढ़िया बात है। गोर लग जा, गोर लग। नीके रहू, खुशी रह, खुशी रह, खुशी रह। बाप ये छै। आ, आ तऽ बैस। आहा बौआ, हाँ। खाली। बैठ। बैस। बढ़िया से देखी, बढ़िया से। जे कुछ पूछबा के पूछ लिया। हाँ, पूछबै ने केना? रे बौआ, हाँ। आता बैस, आता बैस। अरे नहीं, देख ले पूरा शरीर के देख लेबै। हाँ, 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 देखैत रहिया बढ़िया से। पैर केना छै, नहि छै। पूछबा के हेतौ से विकलांग छै कि पूछ की छै से नहि अथी देख। हाँ, सब किछु कऽ सकै। ढोराय बाबू। हाँ, कहू। कहलहुँ की चलू अपना सब बाहरे चलै छी। अरे हम की पूछि सकै छियै लड़की से? हाँ? अरे बेटा के एहिया दुआर तऽ हम संग में लेलियै कि देखियौ अब उ समय जुग नहीं रहलै। हाँ। जे गार्जियन जाके अपने से बेटा विवाह, बेटा के चाहे बेटी के रिश्ता फाइनल करते। हाँ? अब तऽ बाल बच्चा अपना मन मर्जी भऽ गेलै। से तऽ किया तऽ सहिए रखतै कहै छै हमर तऽ। बेटा जिंदगी भरि, खेबा खर्चा जोड़तै ई, बियाह करतै ई, तऽ हमरा ओहिमे की लेना देना? हाँ? कोनो तरह के बात भऽ जेतै तऽ कहतै काल्हि भेने बाबू तू यहाँ केलह। ताहि दुआरे हम एहि बीचमे पड़िए लेने से तऽ चाहै छी। सहिए कहै छै का, लेकिन पहिले के समय में बड़े बुजुर्ग कोनो रिश्ता करै छलै का, लेकिन आब उ समय नहीं रहलै। चल चल। चल ओकरा से घुमि के बौआ, अबै छी। हाँ। जे भी बात कहने चलियो रास्ता में पूरा बात पूछ लिया। पूरा पूछ लेबै हाँ। बाबू, ताहिमे पूरा पूछ लेबै। हाँ, हाँ, हम बीच के बाहर अथी कऽ लेबै। हम बाहर छिया। ठीक छै, ठीक। कोनो तरह के दिक्कत हेतै हाथ पारियो। चलू चलू कनि देख चलू। लियौ खेत पथार बाड़ी रहि झाड़ी। गेलै लेन देन वाला बात, एकांत में अपना सब कऽ लै छियै। दाइ, ए भौजी, की इह लड़का छै? हां, इह लड़का छै। देखै कते सुंदर गुलाब लेखन खिलै छै। गे my, गे my, ई तऽ एक नंबर के नंगुर जकाँ लगै। ई की बाजै छै नंगुर नहि जकाँ? नहि, बस मजाक केली हन। उ के अपने के बाबूजी छलखिन? हाँ, ई बाबूजी छलै। एक नंबर छी, बाप बेटा के जोड़ी बड़ नीक यऽ। देखियौ हमरा सबके ने खानदानिये में एना होइते गेलै। मतलब? हमर खानदानिये छलै तना पर दादा, तना बहिन के बाबू के परदादा। अच्छा, ते दुआरे अहूँ बेटा के छियै? हाँ, हाँ। भौजी, हाँ। दुल्हा के बेटा के होते एकर मतलब धियो पुता के बेटा होते किया? दुर्जा, अहाँ एतऽ टाकै छियै तऽ धिया पुता नमहर नमहर होतै। कोन अथी ए, जे ई हिनकर की एतना बाजै छी अहाँ? तऽ लोक छोट रहै छै तऽ छोटे होइ छै। अच्छा ए, सोफी दाइ, ताले अहाँ दुनू गोटन गप करू आ ताले हमसब चाय पानी के व्यवस्था करै छी। अहाँ अकेले? हम अकेले नहीं तऽ हम यहाँ पर अभी तऽ पाहुन शर्माए थे। नहीं भौजी, रहू ना हूँ। देखै छ? चलिए दीदी, चलू अपना सब चाय नाश्ता के व्यवस्था करू। अपने नाम की भऽ गेलै? फोफी कुमारी। फोफी कुमारी? जी। ई पढ़ाई करते हैं? नहीं, बकरी चरबै छियै। मतलब पढ़ाई खत्म कऽ कऽ। बकरी चरबै छियै? अकेले रहै छियै कि और साथी सब रहै? अरे बकरी चलावे चलावे में भला अकेले मन लगता है? ओए में तो कम से कम 8 8 10 को रहै छियै। ओए में दू चार गो लड़का, दू चार गो लड़की, बड़ मन लगैत रहै। सही बात कहै छियै। गाछी में झूला बना के खेला में, पतझड़ खेला में, चोरा नुकी खेला में बड़ मन लगैत तहन रहै। तऽ अहाँ तऽ बड्ड खेलल छियै। एकदम, ओए में कोई कमी नहीं छै। और कोई बात? और ई बात ये ककरो से टरमो ये मतलब? अरे हप गप तो पता कैसे करै छी, एमे कोन बात है? हैं, कखनो भी जाइ छी तऽ लड़के सबके साथ जाइ छी बकरी चरबा। हां, एमे कोन बात है? अच्छा, डोको सब गोजिला जाइ छियै? डोका सब? हाँ? वहाँ सब, हां, जाइ छी गोजाया। अकेले जाइ छियै कि और रहैया साथे? अरे और भी लोग रहै छै ने, कहै छी ने। लड़को सब रहै छै? हां, लड़को रहै छै। ए तहन तऽ अहाँ तऽ बहिन के बड्ड खेलैत हेबै, बिछैत हेबै, कुदैत कुदैत। हाँ, और नहीं तो भी जब बारिश होइत रहे ना, तो बारिश के जब होइत रहे है, लड़का लड़की सबके साथ में रहे छी, बड मन लगैत रहे भीगा में। तहन तऽ मतलब कि अहाँ रील बनबैत हेबै मोबाइल से? बहुत रील रील बना के दिल दऽ देलियै, मतलब दऽ देलियै। सही बात कहै छियै, हम रील बनबै छियै, दोसर पर दिल दऽ देबै पर। देखियौ, अखुनका युग में होइ छै की? 100 गो में से 90 गो के टाका रहै छै। टाका? हँ। आब रहलै बीच में लेन देन के बात। अरे लेन देन में की रहलै? हाँ। अहाँ रोड साइड में 3 काठा खेती दऽ दिअ हमरा, बुझलहुँ? हाँ। 3 काठा आ एगो गाभिन पारी अहाँ दऽ दियौ। हाँ हाँ। आ 8 सीटर वाला टेम्पू हमरा दऽ दियौ, बस भऽ गेलै। बुझि और गेलहुँ। कुछो नहि बेसी हम नहि देखियौ, नहि मोटरसाइकिल लेलहुँ, नहि बोलेरो लेलहुँ, नहि स्कॉर्पियो लेलहुँ, 8 सीटर वाला एगो टेम्पूए टा लेलहुँ। यौ तऽ 8 सीटर वाला टेम्पू किया मांगि रहल छियै? अरे एहि दुआरे मांगि रहल छी कि देखियौ, ओकरा जे भाड़ा पर लगा देबै तऽ भाड़ा जे कमा कमा के एतै, ओ पाइ तऽ अहाँके बेटिए के हाथ में जायत। से तऽ सहिए कहै छियै। ओहिसे कनि तो जिंदगी ओकर सबके नीक हेतै। आ उ जे जमीन अहाँ मांगै छियै, हाँ। तऽ ओहि जमीन में जे अहाँ अगते अल्लू कऽ सकै छी। या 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 या। वएह अल्लू के पाँति में जे है अहाँ जे मकई रोपि दियौ। एकदम एकदम। आ मकई जे कटि जेतै तऽ लगले ओहिमे कोबी रोपि दियौ। भऽ गेलै, भऽ गेलै। आब जे उपजाबै के हेतै हम उपजा लेबै। 3-4 गो फसल तऽ बुझियौ जे अहाँके धधरा के भऽ जायत ओहि खेत में। आइ हाँ। हम दिनो लैये के आयल छलहुँ, 22 तारीख के दिन बनल हन। 22 तारीख के? हाँ। तऽ चलू। 20 के मटको और आ 22 के बिया। बात ठीक डन रहतै? कऽ दियौ। एकदम डन कऽ भऽ दियौ। गेलै फाइनल। चलू। चलू। लगन लगन बत्ती बत्ती करू। कऽ लगन बत्ती करू। रोको। चल। लगन बत्ती कऽ लिअ। दोसर हाथ नहि भिड़े देबै। नहि यौ सरकार, किया भिड़े देबै? ए, आहाहाहा। हाँ। हम्म, हम्म। चलू, रुकू रुकू रुकू। खींचो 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 खींचो। हाँ। खींचो। घीचू घीचू। आहाहाहा। पावर देखिए, देखियो देखियो पावर। बस बस बस। भऽ गेल? भऽ गेलै। आब समधि मिलन दुनू आदमी कऽ लिअ। समधि मिलान। हाँ, हाँ, हाँ। समधि मिलान। आ लिअ। आओ, उठो उठो। साहेब बन गए। साहेब। साहेब बन गए। साहेब। साहेब बन गए। साहेब। साहेब बन गए। साहेब साहेब बन बन गए। गए। चल। हाँ। साहेब बन गए। साहेब बन गई, साहेब बन गई। चल। चलो चलो, बात फाइनल भऽ गेलै। एगो बात पूछू? की पूछू? जेना मटकोर सब होइ छै, हाँ, सेहो में जाइ छियै? हाँ, जाइ छियै। अरे डीजे बजैत रहै ओहिमे नचैमे बड़ा ही मजा आबैत रहै छै। मजा तऽ आबैत रहै छै, जेना जनरेटर के लाइन कटि जेतै, हाँ। तब की हेतै? तब की होइ छै? तैयो कुदैत रहै छै धड़ तब धड़ तऽ कऽ। टरम ने भऽ जाइ छै लड़का से। अरे लड़को के झुंड सब कुदैत रहै छै, हमहूँ सब कुदैत रहै छियै, एहिमे कोन बात छै? हैं? ओहिसे तऽ लोक सब नाच तऽ सब करते ने, शादी ब्याह में तऽ सब नचे, सब खुश रहे। खुश के बात नहि छै, जेना लाइन कटलै, हाँ। तहने लोक चलि जाइ छै कतौ लऽ के लड़का साथ। अहाँ जाइ छी कि नहि जाइ छी? ई कोन बात भेलै? केना ने कोन बात भेलै? देखो, ये आलतू फालतू बात हमरा से नहीं पूछू। जेना भेलै बकरिए चरबऽ जाइत हेबै, हाँ, तऽ ओहोमे तऽ तनाहिते बैसैत हेबै, गप करैत हेबै, हाँ हीं करैत हेबै कि नहि करैत हेबै? हाँ, हंसी मजाक होइ छै, एक जगह रहै छै, एकर मतलब ई नहि कि मतलब गलते छै। तऽ ओहिसे लोक की बुझतै? फ्रॉड छै। आ देखियो, वैसे भी बकरी हाँ। तऽ हम कुमार में चलाबै छलियै, आ शादी के बाद तऽ बकरी चरेबे नहि। हाँ? तऽ डोको गुजर जाइ छलै तऽ तनाहिते ओकरो साथे लड़के साथे। हाँ, अगर हमरा बुते नहि होइ छलै तऽ लड़को सब अथी कर दै छलै। तो इनके गाँव में अहाँ तऽ बहुत अथी छियै फ्रॉड। अथी छी? अरे एहिमे गाँव फ्रॉड में के के कोन हवा बात ये केना नहि ये? डोका बेचै छलै, बकरी चरबै छलै, सब कुछ करै छै, एकर मतलब थोड़े ने कि हम गलत छियै। अरे हर लड़की एक तरह नहि होइ छै। केना मानै छै? हम एक लेखे मानबै कि नहि मानबै? देखू। अच्छा, एगो बात कहू? कथी? कनि ढोढ़ी उघारि दितियै। हाँ, ई कोन बात? देखियौ, ई की बात भेलै? जेना ढोढ़ी देखबै, खोकस देखबै ने छै। खोखस? हाँ। अरे पागल तागल बोला सुने को नहीं कि एक लड़का माथा क्या? खराब है यहाँ के आए कन को दिमाग या कि हम नहीं? रखेंगे अरे आपको। कुमार वाला लड़की के भला खोखस होता है, खोखस होता है, हैं? हम तखन तो बड़ बर्दाश्त नहीं होगा। ये बोली ये बोली के के बात पूछे है क्या? कौन पूछ रहा है? पूछने जाए, हम बर्दाश्त करे जाए। कोई लड़का सबके साथ में नाचने जाती तो लाइन करता है, ऐसे करता है, से सब कोई है क्या? कोई होता है? रात में नाचे। सरवा नहि तऽ की सब तू पूछि देलही? तऽ पूछि नहि देबै बाबू। भैया तऽ पूरा बात डन कऽ के आयल छलियै, फाइनल कऽ के लेन देन के बात कऽ के आयल छलियै। आँय, आ तू एतऽ कहबै इएह सब पूछे लए आयल रही, इएह सब पूछे लए आँय रौ। बोल। भाई नाम गलत पूछबाक चाही ने तोरा रौ। ये सब के कहलको पूछे? एना में तऽ मारे खेबी ना। लोक सब पूछे छै एखुनका चौड़ा मारे सब। अरे तें तऽ भाई सर तोहर बियाह तें तऽ बियाह नहि होइए। एकदम अपनो मारि खेलक, हमरो मारि खेलक। देखिए तो ये सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियो तो हैं केहन हमर बेटा को बात रहे हैं की दुन कहाँ जाके पूछ देलकै लड़की से। आ देखियो आ तऽ बनल बात आ से बिगाड़ि देलक हमर बेटा। हैं अपनो मारि खेलक, हमरो मारि खिया देलक। यो सरकार, कतौ देखा सुनी में जाइ छी, कतौ घटकैती में जाइ छी तऽ एहन कोनो बात नहि पुछियौ जैसे लड़की वाला के मन में दुख भऽ जाय। अरे एहन बात पुछियौ कि टप टप जवाबो दऽ देत आ बातो बनि जायत। हैं आ एहन गलत पलत सवाल सब पुछबै तहन तऽ मारि नहि खेबै यौ, जेनाकि हम दुनू बाप बेटा मारि खेलियै। एहन काम कखनो नहि करब जेहन गलती हमर बेटा केलक।